हमरा तऽ देखै छियै एकोटा काजे नहि केलखिन। अहाँ कोन काज दऽ हमरा पूछै छी? सांसद जी कोन काज केलखिन यौ? कहै छथिन बड्ड काम केलखिन। कोन? हु आर यू? कोन काम किए हैं अभी तक? दिखावे जनता को जो ई काम हम करके दिए हैं। मोदी जीते छी नेता, मतलब व्यक्तित्व पर जो सब ठाढ़ होत तऽ 500 वोट कोई नेता आनि दिया तऽ हम गुलामी लिख देब। की करबै? भोट इलेक्शन के बाद जीतला के बाद अहाँके भेंट कऽ कऽ की करता? काम नहि करथिन। के तऽ कोन काज? बहुत काम छै। कोनो काज नहि करता। रोड नहि बना देथिन, किछो नहि, नाला नहि बना, किछो नहि बना, स्कूल नहि खोलि, नहि, केंद्रीय विद्यालय तहिया किछो कहियो नहि बनत, कहियो नहि, कहियो नहि बनत, असंभव छै। हौआ तऽ दरभंगामे हॉस्पिटल छलै बनै लए, किया नहि बनल? ओ तऽ जय मिथिला। हम राधा मिश्रा और अहाँ सब देख रहल छी मिथिला के बात न्यूज चैनल। बता दी, हमरा साथ युवा समाज सेवी, युवा दिल के धड़कन और मेयर सेहो लड़ल छलाह एहिबेर प्रफुल्लनाथ झा जी छथि और हिनका ते जानबे नहि मधुबनीमे विकास भेलै की। अहाँ रहितियै तऽ मधुबनीके स्थिति की रहितै और एखन की छै? सबसे पहिने मिथिला के बात पर स्वागत करै छी अपने। पहिले अहाँके चैनलके हम प्रणाम करै छी आ पूरा नगरवासी 45 वार्डके हम प्रणाम कऽ रहल छियनि जी। अपने तऽ हम पूछऽ चाहै छी, अपने एहि बीचमे अनाउंस सेहो केने छलियै विभिन्न चैनलके माध्यमसँ, अहाँ मधुबनीसँ विधानसभा लड़बै, तहन तऽ यहाँ तऽ विधानसभा राजनगर पड़ैया, तऽ मधुबनीसँ किया लड़बै? विधान एहि दुआरे हम लड़बै जे हमर सबके राजनगर जे छै से हरिजन क्षेत्र छै। हरिजन क्षेत्रसँ लड़ि नहि सकै छी, ताहि दुआरे हम नियारि लेने छी जे मधुबनीसँ निर्दलीयसँ लड़ब। राजनगर के विधायक छै, कोनो काम करै छथि कि सुतले रहै छै? देखियौ, काज तऽ सौंसे केलाह, लेकिन मंगरौनीमे ओ मास्टर छलाह पहिले, हमर सबके ओ गुरुजी छथि। एहि दुआरे हम बेसी विशेष हुनका पर विवेचना नहि करब, किया गुरु गुरु होइ छै। सौंसे मंगरौनिए इसकुलसँ रिजाइन दऽ कऽ विधायक लड़ला, जीतेलियनि हमसब। किया मास्टर छथि, हुनका सङ्ग देबनि, हरदम सङ्ग देबनि, हुनका छोड़ि नहि सकै छी, हमर सबके गुरुजी छथि। लेकिन हुनका एहिपर विवेचना एहि दुआरे हम करै छियनि जे मंगरौनीसँ अहाँ विधायक बनू आ मंगरौनिएके रोड सबसँ खराब छोड़ि देने छी, जे मंगरौनी दुर्भाग्य छै जे मंगरौनीके विद्यार्थी सब रोड दुआरे लल भऽ रहल अइ। अहाँ सबके चैनल द्वारा एक सालसँ हम बाप बाप कऽ रहल छी, लेकिन हमर सबके रोड नहि बना पेला हा। आबै छी सोशल मीडिया पर रोडके आवाज उठेलियै, विधायक हुए या सांसद हुए, झंझारपुरमे अहाँके क्षेत्र पड़ैया, लेकिन सांसद जी नहि सुनै छथि, नहि विधायक जी सुनै छथि, तऽ तऽ सुनथिन के? देखियौ, एखन तऽ कुर्सी हुनके सबके हाथमे छै, सुनबाक तऽ चाहियनि जे एक आदमी ने हमहूँ देखियौ कोनो छोट मोट नेतामे ठाढ़ भेलहुँ कि पैघ नेतामे ठाढ़ भेलहुँ, नेता भऽ कऽ नेताके गप बजै छी तऽ हुनका तुरन्त सुनबाक चाहियनि। हुनका सबके कलममे ताकत छनि जे कोनो रोड बनबा सकै छथि। तै सुनै छलियै कि एतऽ मंत्री, केंद्रीय मंत्री सेहो सालमे एक बेर आबै छथिन महादेवके दर्शन करऽ, तहन एहन हाल किया छै? देखियौ, केंद्रीय मंत्री नहि, इम्हर तऽ सब आदमी, गिरिराज सिंह से अबै छथि, केंद्रीय मंत्री छथि, अहाँके collector, S P, D S P, गाम गाम सौंसेके जतऽसँ जे अबै छै सब मंगरौनी अबै छै, लेकिन रोड पर किनको ध्यान नहि छनि। चुनावी रणनीति की यऽ? हमर चुनावी रणनीति, हम युवक युवताके संग चलै छी आ संग रहब। तऽ युवक युवता टहले ते भऽ जायत, तामो तरबै युवा लए स्टेडियम सड़ल छै, स्टेडियम नहि बनै छै तऽ आवाज के उठेतै? देखियौ, आवाज अहाँके चैनल द्वारा आइसँ नहि उठबै छियै, एक सालसँ युवक युवता लए उठबै छियै। हमहीँ टा एहन नेतामे देखने हेबै, मेयरे चुनावमे एतेक आदमी ठाढ़ भेला, एखन तक एको आदमीके हम रोड पर नहि देखै छियै। एकटा अहाँ देखैत हेबै अहाँके चैनल द्वारा, फूले झा एहन आदमी छै जे रोड पर एखनो बिन्दास घुमै छै। हार जीत तऽ महादेव हाथमे रहै छै, के हारल के जीतल ताहि पर नहि जो, हारियो कऽ अहाँ जनता लग जइयौ, तेहन अहाँ नेता भेलियै। तऽ मधुबनीमे तऽ स्टेडियम छै, हम मुद्दा छै हमर युवा लए, आओर अहूँ ओहिए क्षेत्रमे जुड़ल छी और अहाँ युवाके रोज प्रोत्साहन करै छियै, क्रिकेट खेल फलना खेल, और अहाँके नामो बड यऽ, नहि स्टेडियम, नहि विधायक बनबै छथिन, नहि सांसद बनबै छथिन, एहन की यऽ? आब देखियौ, हुनकर सबके की विचार छनि से हम नहि कहब। एक बेर हमहूँ सुनने रहियै एक साल पहिने जे 3 करोड़ कते दान रुपैआ ओहिमे आयल छै, ओ रुपैआ कतऽ गेलै से हम नहि कहब। नहि बुझलियै? कहै लए तऽ बहुत चीज होइ छै, लेकिन कोइ ओहिपर ध्यान नहि दै छथिन। एकटा धरोहर चीज छै, कोइ बनबैवला नहि छै, बना बनि गेल छै, ओकरा अहाँ सब लेबुल लगा देबै तऽ विद्यार्थी सबके खेलाइवला भऽ जेतै। वएह ओ भेलै टाउने क्लब मैदान छै, ओकरा घेर घारि दियौ, लड़की लड़का लड़की सब सब ओहिमे खेलेतै, ओहोपर किनको ध्यान नहि छै। वाटसने इसकुल छै, इसकुल छै, क्रिकेटके तऽ एकटा फील्ड भेलै, ओही ओकरो कनि बढ़िआँ जकाँ बना दियौ। कोनो चीज अहाँके नहि हॉस्पिटल अइ, नहि बढ़िआँ इसकुल अइ, अहाँके एकटा हॉस्पिटल मधुबनीमे किया एकेटा हॉस्पिटल रहतै यौ? ओ हॉस्पिटल स्थिति बहुत बदतर, यानी डॉक्टर नहि पड़ै छै किछु। अहाँके बस स्टैंड अइ, बस स्टैंड कतऽ अइ यौ? अहाँ रोड पर गाड़ी लगबै छी, एखने मधुबनीमे रोड नहि छै तऽ हमसब गाड़ी कतऽ, कार कतऽ लगेबै? आ कार लगबै छियै तऽ सरकार दिससँ ओ मोबाइलमे घीच लै छै, कहै छै फाइन दीजिए। अरे फाइन लेगा तुम तो हम लोग गाड़ी कहाँ लगाएंगे? वो तो जगह हमको दो। चाहे जिला पार्षद के चुनाव छलै और ओहिमे विभिन्न जिला पार्षद सेहो रसीद तारि देलकै, रोड पर गाड़ी छलै। तऽ कतऽ लगेबै गाड़ी हमसभ? पार्किंग एरिया ते अलॉटमेंट करे। तैँ ने पार्किंग कतऽ छै मधुबनीमे? आइ मोटरसाइकिल जे हम लगेबै कतऽ लगेबै? पार्किंग छै जे पार्किंगमे लगा कऽ अहाँ मार्केटिंग करू? बाल बच्चा कन्या सङ्गे जाइ छी तऽ रोडे पर ने लगेबै गाड़ी। तऽ एहन एहन मॉल होटल छै सेंक्शन किया मंत्री या विधायक या हमर डीएम साहेब कऽ दै छै? आब से किया कऽ दै छथिन से तऽ ओ सब सोचथिन। भाय अहाँ जहन हम आइ मोटरसाइकिलसँ बाजार गेलियै तऽ पार्किंग नहि छै तऽ दोकानके आगेमे लगेबै। उम्हरसँ दरोगा जी पुलिस हुनकर सबके काज छनि, हुनका सबके प्रेशर रहै छनि जे मास तक अहाँ एतेक काटि कऽ अहाँ जमा करियौ। तऽ ओकर सबके हम दोख नहि देबै, खाकी वर्दीके दोख नहि देबै, ओकरा तऽ अनुभव ऊपरसँ एलै ऑर्डर। ओ मंत्रीजीके हेबाक चाही पार्क नहि बनल छै, ओ नेताके हेबाक चाही जे पार्क नहि बनल छै तऽ गाड़ी कतऽ लगबै जेतै? गाड़ी तऽ रोडे पर मधुबनीमे लगेबै। अहाँ बस स्टैंड अहाँ देख लियौ, रोड पर बस लगैया। आँय मधुबनीमे कतऽ शौचालय, कतऽ पेशाब करब? मधुबनीमे जाम के समस्या कहियो दूर हेतै? कहियो नहि दूर हैत। असंभव छै। कहियो नहि दूर हैत, नहि ओ दूर हैत आ नहि पानिके निकासीके दूर हैत। कहियो नहि हेतै, अहाँ बनबै तैयो नहि। हमहूँ बनबै तैयो नहि बना पेबै। एहन किया? एहि दू एतऽ तऽ युग भऽ गेल छै पैसा फेको तमाशा देखू। मतलब नेता बनै ला पाइ रहनाइ जरूरी छै। नेता बनै लए पाइ नहि रहत तऽ अहाँ नेतामे ठाढ़ नहि होउ। तऽ तोहि चाहै छियै अहाँ मेयर नहि बनलियै पाइए दुआरे? देखियौ, लाचारी भऽ गेलै जे मेयर नहि बनलियै पाइयो दुआरे। ई बात अहाँके जाइ जी कहनाइ सही छै ने बात? हँ, सही। पाइ रहितै तऽ अहूँ मधुबनी। हँ, पाइ जे हमरा रहितै ओते तऽ हमहूँ मेयर बनि सकैत। मधुबनीके एहन चीज छै, सरकारी जमीन बहुत छै, ओहिठाम अहाँ गरीब दुखियाके जे तर तरकारीवला छै ओकरा उठा कऽ ओतऽ दऽ दियौ। जेना गाड़ीके छै, बिहार सरकारके बहुत जमीन छै, ओतऽ अहाँ पार्किंग बना दियौ, तकर बाद ने समस्या हेतै। गरीबके अहाँ की करबै, फेक देबै रोड पर सँ? नहि। आँय नहि। गरीब आइ गरीबे ने ठेलावला छै ओकरो पाइ चाही। आइ अहाँ करोड़पति छी तऽ अहाँ खेनाइ चाही, ओ ठेलावलाके नहि। ओकरो पर के ध्यान देतै? नेता ध्यान देतै, हम ध्यान? एहिठाम तऽ किछु नहि छै, रोड पर उतारि देलक चलि जाउ। आ कतऽ बक्सा छीनत आ कतऽ गोली लऽ कऽ अहाँके चेन छीनत। बस स्टैंड नाम ले, बस स्टैंड हमरा मधुबनी नजरि नहि पड़ैया, अहाँके नजरि पड़ैया? हमरा कतऽ, हम तऽ पहिले केना रोड पर लगै छै गाड़ी, बस स्टैंड छैहे नहि। हम तऽ अपने अहाँके कहलहुँ हेँ। सांसद जी ताम तेलथिन ने, 5 साल, 5 साल पूरे वाला छै, सांसद जी मधुबनी में ताम तेलथिन। हमरा तऽ देखै छियै एकोटा काजे नहि केलखिन। अहाँ कोन काज तऽ हमरा पूछै छी, सांसद जी कोन काज केलखिन यौ? कहै छथिन बड्ड ताम तेलथिन। कौन? हु आर यू? कौन काम किए हैं अभी तक? दिखावे जनता को जो ई काम हम करके दिए हैं। जाबे तक विरोध में नहि बजबै ताबे तक नेता नहि जगै छै। मधुबनी जिलामे अहाँके विरोधमे ककरो कोइ नहि बजना अहाँके फुलुरझा छोड़ि कऽ। आ फुलुरझा सुनू, आ फुलुरझा टाल ठोकि कऽ विरोध करत। हम टाल ठोकि कऽ विरोध किनको करबनि। पूरा विरोध। पूरा विरोध। आइ हमही नेता बनबै, हम नहि काज करबै तऽ हमरो विरोध कोइ करू। जनता बनेलक अहाँके नेता, जनताके पहिले देखियौ तकर बाद अहाँके कुर्सी बचत। जनताके नहि देखबै। एखन हवा बनि गेल छै बीजेपीमे। किया जीतै छै? राम मंदिर दुआरे। नेता नहि जीतै छै, मोदी जीतै छै। नेता मतलब व्यक्तित्व पर जे ओ सब ठाढ़ होत तऽ 500 वोट कोइ नेता आनि दिए तऽ हम गुलामी लिख देब। मोदी की केलखिन ये? मोदी बहुत चीज केलखिन। की केलखिन? देखियौ, मोदी पर विवेचना नहि करब एहि दुआरे जे मोदी बहुत चीज कऽ कऽ जनताके देलखिन। हमरा दुइये टा ताम कहू। अहाँ देखियौ, रोड घर घर घुसा देलखिन, बिजली घर घर घुसा देलखिन। जतऽ जे भेलै अहाँके पाइएके चोरी चारी जे होइ छलै से कनि बन्द केलखिन। तब ब्लैक मनी कतऽ गेलै? ब्लैक मनी तऽ आब जकर छै, अहाँ ब्लैक मनी मने अहाँ रोकै जेबै, सरकार रोकै जेतै आ ब्लैक मनी वला सब ब्लैक करै नहि जेतै। नहि, मोदी कहलखिन ब्लैक मनी सब गरीब के अकाउंट में भेजू, ब्लैक मनी कतऽ गेलै? विदेश वाला कतऽ ब्लैक मनी? ओ ओ सब ओ सब आब हवामे। आब कतऽ गेलै से हम नहि कहब। ओ हवा में गेलै। ओ हवामे गेलै। रामे मंदिर पर जीत जेथिन कि नौकरियो देथिन युवा के? नौकरी कतऽ यौ? पाइ जेकरा नौकरी भेटल छै ओकरा तऽ एक साल पर पाइ भेटै छै। नौकरी कतऽ भेटतै यौ? नौकरी कतऽसँ देथिन यौ? एखने जे मास्टर सबके बहाली केने जाइ छै अन्धाधुन लोक, पहिलुका मास्टरके तऽ एक साल पर तनख्वाह भेटै छै, नवकाके कतऽसँ देबै यौ सरकार? मतलब नामे लए। देखियौ, सब आदमी एखन इलेक्शन छै, नौकरी लिअ, चाकरी लिअ, ई लिअ, ओ लिअ, आ 2 सालके बाद जे अहाँ सबके फेर केस स्थिति करू हैत। केस करू हाईकोर्टमे, ओ डिग्री हैत की हैत कहाँ हैत? फेर धरनो तऽ देबऽ पड़तनि। धरना तऽ जे हेतै से हेबे करतै। बहुत देखियौ, जतबे आदमीके नौकरीमे रखियौ ओकरा महीनामे पाइ दियौ। आब एखन कहै छी आइ एतेटा राजस्व छलै शराब, शराबबंदी छै बिहारमे? कथी शराब तऽ बन्दीसँ बेसी बिकाइए एखन होम डिलीवरी। सहीमे? जा पहिले बिकाइ छलै बोतल लै लए जे नीक नीक खानदानके धियापुता नहि जाइ छलैए जे हमरा बाप दादाके कहि देत। आब तऽ होम डिलीवरी मोबाइल पर कहलक, घरमे पी कऽ सुति रहल। चुपे चाप। चुपे चाप। तऽ नीतीश कुमार तऽ कहै हमारा बिहार में शराबबंदी है। आब हुनका कहलासँ नहि ने हेतनि। एखन अहाँके पीबैके मारू मोबाइल तलाक आबि जायत। कोन दारू लेब? 300 के माल 1700 रुपैआ दियौ, भऽ जायत। मतलब सब दारू मिलै छै? सब दारू भेटत। मन पसन्द। मोन पसन्द दारू, बियर सब भेटै छै बिहारमे। किछु नहि बन्द भऽ सकैए। असम्भव छै शराबबंदी? असम्भव छै। ओ तऽ पाइके बन्द कऽ दे। आइ जे ओ ठानि लेथिन जे दारू नहीं जाना है, तऽ कतहु दारू नहि आयत। मतलब सरकारो तऽ हाथ छै एहिमे? ओ बाबू, हाथ नहि छै तऽ दारू एलै कि नहि यौ? मतलब दारू आबे पूरा नीतीश कुमार के हाथ हाथ सकै चीज छै? आब देखियौ, से हम नाम एखन तऽ सत्तामे तऽ उहे छथिन। एखन सत्तामे ओ छै। बहुत चीज कहबै तऽ नेतागिरी हमरो करैके बहुत ओकरो पार्टीके रहितै, बहुत हमरो पार्टीके बहुत। ताहि दुआरे अहूँ सब बुझै छियै पत्रकार साहेब सब, जे केना हेतै। सरकार ओकर छै तऽ ओकर दारू एबे करतै। सब दिन मधुबनी लए आवाज उठबै छथिन और हमर मधुबनी में चीनी मिल सब बंद पड़ल छै, एहन किया? यौ, चीनी मिल केना नहि बन्द हेतै? बहुत ना बंद हेतै? बहुत चीज एहन छै जे मधुबनी लए अहाँ हल्ला करब, जनता नहि बुझै छै रे भाय। जनता नहि बुझै छै, सरकार नहि बुझै छै। देखो, सरकारो नहि बुझै छै तऽ जनतोके दोष छै ने। ओ तऽ छैहे। जनताके एहि दुआरे दोष छै, जे आवाज उठबै छै ओकरा भोटे नहि दै छै, जे नहि आवाज उठबै छै ओकरा पाइ दुआरे भोट दऽ दै छै। तऽ जहन नेता काज की नहि करत? अहाँके पाइ पर हमरा अहाँ भोट देलहुँ, हम आवाज उठा कऽ पाइ पर हमरा भोट देलहुँ, तहन हमरा ओतऽ आयब तऽ हम काज नहि करब? कथी चीनी मिल जरूरी छै? दारूके खोलि दियौ से जरूरी छै, जे लोकके जान बचनाइ बचतै कनि। सब किछु छै जरूरी। बन्द कऽ कऽ अहाँ सब नाश कऽ दै छी। बन्द नहि हेबाक चाही ई सब चीज, हँ। कहै छी अहाँ मधुबनी के एकटा विपक्ष के नेता छियै एखन विधानसभा के, तऽ विधायक जी मधुबनी लए की केलथिन यऽ? देखियौ, विधायक जी मधुबनी लए तऽ एखन तक किछु नहि केलखिन हेँ। एकटा सुनै छियै जे भच्छीमे रोड बनेलखिन हेँ। मतलब मंत्री भऽ तऽ रोडे बनेलखिन? हँ, रोड आ नाला देखलियै। कहलियनि हेँ तऽ पुछलियनि हेँ तऽ कहलखिन हेँ जे उएह बनेलखिन हेँ। तऽ से देखलियै, एकटा नजरिमे पड़ल। एखन परसू गेलै भच्छी तऽ ओ देखलियै हम। मतलब 3 साल में रोडे नाला बनेलखिन? हँ, हम रोडे नाला देखलियै तऽ हम केना कहू जे ई बना देलखिन? नहि छियै। हारा तो बुलेट से निकलो जनता के पास। शिकन नहीं आना चाहिए। हार के। हार का शिकन आ गया तो नेता में नहीं खड़ा होइए कभियो। कोई चीज में शिकन नहीं आना चाहिए। नेता में गाली सुनिएंगे, तरह तरह का विवेचना होगा, तरह तरह का मार भी खा सकते हैं विरोध में। नेता मीन सब कुछ से तैयार रहिए आप। मार भी खा सकते हैं, गाली भी सुन सकते हैं, जेल भी जा सकते हैं। उस सबसे भय रखिएगा तो नेता में नहीं होइए। तऽ ते सांसद छथि मधुबनी मधुबनी जिलामे दूटा सांसद, दुनूमे तऽ कोनो सांसद नजरि पड़ै एखन तक नजरि नहि पड़ल है कहियो हमरा। खाली भोटेमे? भोटमे एता, कखनो कालके हुनका घरे पर जाकऽ भेँट करऽ पड़ैए, नहि तऽ मोबाइलसँ नहि देखै छियनि। आब ई महीनाके बाद देखबनि हम। मतलब जनता के ताम हेतै तहन? जनताके हुनका घर पर जइयौ। घरो पर रहै छथिन, घरो पर जाइ छै तऽ होइ छै दिल्लीएमे छथिन सांसद। तऽ आब से की करबै? भोट इलेक्शनके बाद, जीतलाके बाद अहाँके भेँट कऽ कऽ की करतै? काम नहि करथिन? के तऽ कोन काज? बहुत काम छै। कोनो काज नहि करता। रोड नहि बना देतै? किछो नहि नाला नहि बना किछो नहि देतै? बना देतै। स्कूल नहि खोलि नहि। केंद्रीय विद्यालय तहिया किछो कहियो नहि बनत। कहियो नहि? कहियो नहि बनत। असम्भव छै? वएह तऽ दरभंगामे हॉस्पिटल छलै बनै लए, किया नहि बनल? ओ तऽ नेते सब दुआरे नहि। ये तऽ वएह ने कहलहुँ, किछु नहि बनत। नेता आब 6 महीना अहाँके पैर पकड़त। भोट दुआरे। बस। जनता तो लात मारि देतै तऽ? आब जनता सएह नहि ने मारै छै, सएह ने जनताके कोन लोभ दऽ दै छै, किया नहि गेलियै, ओकरे दिस गाड़ी पर घूमऽ लगै छै। जनता करू के नेता अहाँके आयल, के नहि आयल। आब अहाँके 5 महीना एखन इलेक्शनके छै तऽ एबे करत सब, नहि तऽ नहि अहाँ आयत। तऽ बुझाय इलेक्शन तऽ पहिने ते दरभंगा हॉस्पिटल छै, बनि जेतै? आब दरभंगा हॉस्पिटलके बनऽ देतै नेता तहन ने बनत। मोदीजी कहलखिन, बनि देलै। मोदीजी कहलखिन, आइ नीतीशजी कहै छै नहि बनत, तऽ दुनूमे पेच छनि फसल। तऽ अहाँ बुते बुझाइया बनि गेलै? आब हम नेता रहब आब नेता ने, अहाँ आदमी छियै तऽ हम जनता हिसाबे देखियौ, पूछै छियै। जनता चाहते तो किछु कऽ सकैए। जनता रोड पर उतर गया तो कुछ कर सकता है, हिला रोड पर तहिया उतरतै जनता। आब से तऽ जनता बुझो। आइ जे रोड पर पूरा मधुबनी जिलाके जनता उतरि जेतै तऽ बहुत चीज भऽ जेतै। सएह नहि उतरै छै तैं तऽ ई दशा छै। नहि तऽ उतरिते तऽ आइ बस स्टैंड नहि बनल रहितै। बहुत चीज बनि जेतै। हॉस्पिटल नहि बनल रहितै। बहुत चीज। केंद्रीय विद्यालय नहि बनल हम रहितै। की कहलहुँ, जनता रोड पर उतरि जेतै, विरोधमे आबि जेतै तऽ बहुत चीज बनि जायत। नहि एबै तऽ नहि बनत। अहिना नून तेल लकड़ी लगैत रहत, हटैत रहू। जाइत जाइत मिथिलावासी की संदेश देबै? मिथिलावासीके पहिले फुलूर भैया तरफसँ प्रणाम, 45 वार्ड मालिकके प्रणाम, पूरा जिलावासीके हमर दिससँ प्रणाम। कनि सुनब तऽ कनि देखबै जे की की कहलखिन फुलूर भैया, से कनि विचार कऽ कऽ मोबाइल पर दबैत जे जायब जे नीक लागल ई सुनैमे। जी, बहुत।